नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृंद, ई लिटरेचर फेस्टिवल समाप्त भऽ चुकल अछि, लेकिन ओकर प्रभाव एखनो जारी अछि। एहिठाम कथा भेलै, कविता भेलै, खास कऽ विद्यार्थी वर्गमे एखनो चर्चाके विषय बनल अछि। तऽ हमसभ कथामे जे विजेता सब छलथि हुनका सबके बजेने रही आ हुनका सब संग बातचीत केलहुँ। आब कवि सबके पालो अछि। हमरा सब लग दूटा छथि महत्वपूर्ण व्यक्ति, जे एकटा सुमित कुमार झा, जे सुमित जी प्रथम भेल रहथि, आ दोसर छथि माहिका राजश्री शाह, आ ई तृतीय भेल रहथि। आ द्वितीय जे भेल रहथि अतिथि प्रिया, ओ आइ हमरा सब लग नहि आबि सकल छथि, कहियो हुनका संगे बातचीत करबे करब। मुदा ओहिसँ पहिने हिनका दुनूसँ बात करी। प्रथम भेलियै सुमित, केहन लागल? बहुत खुशी लागल जे प्रथम भेलहुँ। 7 क्लास में भऽ कऽ विश्वास नहि रहै कि प्रथम स्थान तक ला हासिल कऽ पायब। 7 क्लास के बच्चा सब केना कविता लिख लेते? कविता मतलब कि हमरा से जेठ दूगो दीदी छथिन हमरा, हम तीनू भाई बहन मतलब कि एक बैसान में बैसलहुँ आ कविता लिखऽ के शुरुआत केलहुँ। तऽ कविता होइ छै ने जे सोचा लागल आ लिखा लागल अपने मोने, तऽ दिमाग में आबऽ लागल आ लिखल के जे शुरू केलहुँ तऽ कविता बनि गेल। अच्छा, हमरा लग माहिका छथि। माहिका, अहाँ तऽ कहै छी घरोमे नेपालिएमे बजै छी, एहिठाम मैथिलीमे केना सीख कविता पढ़ि लेली? बस स्कूलमे तनका मनका शिक्षक सब मदद कयलनि, स्कूलमे मदद कयलनि, घरोमे मदद कयलनि मम्मी हल्का। तऽ हल्का ट्राई कयली, बाजि पैली। अच्छा, अहाँ कोन स्कूलमे पढ़ै छियै? हम ज्ञानदा इंटरनेशनल स्कूलमे पढ़ै छियै। ज्ञानदा मुजेलिया छै ओकर स्कूल? हाँ हाँ, मुजेलियामे। अच्छा, ओहिठाम डेली जाइ अबै छी कि ओतहि रहै छी, केना छै? डेली जाइ छी स्कूलमे, जब स्कूल रहैए तब जाइ छी, बन्द होइए तऽ रहै छी। कभी कभार बन्दोमे सर बुलाबै कुछ सिखाबै ला तऽ जाइ छी। अच्छा, कविता दिस केना आकर्षित भऽ गेली? पहिनहो लिखै छली कि ई प्रतियोगिता सुनलियै तकर बाद लिखलियै? नहि, हम स्कूलोमे तनका मनका लिखै छलियै कि जब ये लाइक कुछो होइ छलै झगड़ा वगड़ा साथीमे तऽ ओकरा मनाबऽके लागि हम कविता लिखै छलियै। फेर अपनो लागि लिखै छलियै, तऽ एनाहिते लिखै छलियै, बस लिखा गेलै। साथी सबके मनाबऽके से कविता बड़ा इंटरेस्टिंग है। अहाँके साथी सब के बुझल छलै जे अहाँ कविता लिखै छी कि एहिठाम भेलै तकर बाद पता लगलै? बुझल नहि छलै, कैलाकि पहिलेसँ हम कविता नहि लिखै छलियै। हमरा बाजऽके शैली अच्छा छल तऽ हम बजै छलियै। बहुत ठमन बजने छी, जितने छी हम कविता इहे कार्यक्रमसँ लिखऽके शुरू केलहुँ। अच्छा, ई पहिले कविता छै, पहिले मारि देलियै? जी, पहिल हमर चरण छलै जे एहि कार्यक्रममे हम पहिल चरण उठेलहुँ आ एहिमे सफलता भेल। लगा जे हम फर्स्ट भऽ जेबै से? नहि, विश्वास नहि रहै। लिखलहुँ, बजलहुँ आ भगवान पर छोड़ि देलहुँ। भगवाने बचल, भगवाने भरोसे। अहाँके मायका? हमर में तऽ एतबो विश्वास तऽ नहिए छलैए। हमर कम्पिटिटर्स भी बड़ी हार्डे छलैए। तऽ बस हमर मन छलैए, हमर जे कवितामे छलैए, लाइक जे हमर बात छलै कवितामे, ओ ऑडियंस सब अगर समझि जैतै तऽ बस एते कोशिश छलै हमर। पहिल चरणमे जखन अहाँके भेलै जनकपुर जोगबानी संगमे, अहाँके जे रिएक्शन रहै, जे अहाँके जखन कहलकै जे छनौट भेलै, बा हम तैयो हमरा बुझा गेल रहए जे अहाँमे किछु खूबी तऽ छै, जे रिएक्शन बहुत रहै, एकदम खुशी खुशी प्रकट करऽके से अहू बेर देखल गेलै। ताहिसँ पता चलै छै जे ई आदमी जुनून कते रहै से। हमरा लेकिन विश्वास नहि छलैए, कियाकि हमर ई फर्स्ट टाइमो छलैए। एहन हम मैथिली जादा तऽ नहिए बजै छी, जानै छी अहाँ, तऽ हम फर्स्ट टाइम ट्राई केले छलियै ऑडिशन राउंडमे, तऽ हमरा विश्वास नहि छलै कि हम मैथिली एते अच्छा बाजि सकब। बस ट्राई केलियै, भऽ गेलियै, खुश छलियै। अहाँके तऽ मातृभाषा, माय बाबू सब मैथिली भाषी छै, तखन जे छै से केना नहि घरमे केना नेपाली बजै छियै? हमर जन्म काठमाण्डूमे भेल छलै, तऽ हम ज्यादा काठमाण्डूएमे रहल छी, फिर विराटनगरेमे रहल छी। अभी बस कुछ 3-4 साल से हम जनकपुरमे छी। अच्छा, अहाँके पिताजी डॉक्टर छथिन, की नाम छनि, की करै छथिन? हमर पापाके नाम डॉक्टर राजेश कुमार साह छथिन, कार्डियोलॉजिस्ट छथिन। अच्छा, ओ कतऽ काज करै छथिन? गंगालालमे, तऽ जनकपुर गंगालालमे काज करै छथिन। आ जखन अहाँ पहिल राउंड में भऽ गेलियै तऽ घरके लोक सब की कहलक? की प्रतिक्रिया रहै? सब पार्टी मंगी छलै घर में। अच्छा। सब बहुत खुशी छलै। हमर दीदियो सब फोन कैले, बातचीत कैले, कहलकै हमरा फेमस करै छी अहाँ। सब बड़ी खुश छलै। हम हमरा तऽ विश्वासे नहि भेल छलै कि हम ऑडिशन राउंड में सेलेक्ट भेल छी। अच्छा, हाँ, लेकिन अहाँ बड़ी जोर से हाथ हिला कऽ खुशी प्रकट केली, जेना अहाँके ओ टीवी सबमे देखाइत रहै छै तेहन अहाँके रिएक्शन रहै। बड़ा हमरा प्रसन्नता भेल जे एतऽ के जनकपुर के बेटी के एतेक अहाँ जाहि रफ्तार में गेल रही मंच पर से हमरा बड़ा खुशी लागल। ओ सीन हमरा अद्भुत लागल रहै, हमरा बड़ा प्रसन्न भेल जे हमरा सबके बौआ सब एतेक बढ़िया अहाँके रिएक्शन करै छै। रिएक्शन तऽ मन से निकलल छलै। पहिने पूर्व तैयारी नहि रहै छै। अच्छा। एकदम मन से छलै। हमर सरो सब कहलकै do your best, leave the rest, अपन अच्छा करू, बाकी सब भगवान पे छोड़ भगवान दिया। पर छोड़ दियौ। अहाँके घर के लोक सब की कहलकै जखन जीत गेलियै तऽ चढ़ा ओतऽ राम मंदिर के पार्क में की कहलकै जे सबसँ कम उमेर के लड़का, चूँकि अहाँके दीदियो जे छै से अहाँके 8 में पढ़ै छै तऽ अहाँ 7 में पढ़ै छियै, तऽ की रहै घर परिवार के चाहे ई राम मंदिर के पार्क के लोक सबके की कहै जे छोटका बौआ पढ़लकै मने जीत गेलै, की कहलकै? सब आदमी बहुत खुश भेलखिन, लेकिन इहे भेलै कि मतलब कि विश्वास नहि रहै कि फर्स्ट के उम्मीद नहि रहै, लेकिन तैयो भेलै, बजली, डरेली नहि, मंच प्रदान भेल तऽ जाकऽ बजली। फैमिली में बहुत सब आदमी बहुत खुश छथिन। सब आदमी एतबे खाली कहै छथिन कि पार्टी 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 एतबे। हाँ, एते छोट क्लास में भऽ कऽ मतलब कि एहन केनो से पार्टी तऽ बनै छै। पार्टी आ माहिका के सेहो पार्टी मंगै छै सब? हाँ, सब पार्टी। हमर सब पार्टिए मंगी छलै। मम्मी पापा तऽ एते खुश छलै, मम्मी पापा के ज्यादा विश्वास नहि छलै, लेकिन छलै। बस कुछो नहि होइती तऽ हमहूँ तनिका सैडे रहती, कैलाकि हमर कॉम्पिटिटर सब एगो मिसाट छलै, अतिथि प्रिया छलै, ओकरा सबसे बड़ी डर लगै छलै, लेकिन कैली। मिसाट के तऽ कनि चर्चो बेसी छलै सामाजिक संजाल सब। हाँ, ओ तऽ मिस जनकपुरे है, बहुत अच्छा कविता लिखे, हमर इन्फ्लुएंसरो है उ। ओकरा से इंस्पायर्ड होइ छी। ओकर बाजऽ के टोन, ओ लाइक एक्टिंग कथी करू, एक्टिंगो करे लाइक नॉर्मल बुझाए कि ओ प्रमोशन समोशन भी करे, तऽ बड़ी नीक लगे ओकर वीडियो सब हमहूँ देखै छी तऽ। लेकिन की होइ छै, जो जीता वही सिकंदर, जे मंच पर जीत गेलै लोक के प्रभावित कऽ देलकै। चूँकि 3टा जज छलै, ओहूमे की छै ओहिसँ पहिने 3टा जज रहै, 2 चरण भेलै, तऽ ओहिना तऽ ओ आदमी मूर्ख तऽ नहि हेतै जज, ओ किछु ने किछु तऽ सोचने हेतै जे अहाँके माहिका के क्षमता के तऽ आखिर ओहिना तऽ नहि बना देने हेतै, कोनो अहाँके कर कुटुम तऽ नहि छलै। ठीके छलै, बस गेलियै, बाजि देलियै, अयलियै। हमरा स्टेज में जब गेलियै नहि तऽ हम बस एते सोचलियै कि ई सब बैठल हमर बात सुनऽ के, तऽ अभी हम डन छी। डन छी। से तखन दिमाग में अबैत रहै छै? मंच पर जखन गेलहुँ तऽ मंच में की दिमाग में अबैत रहै छै? मंच पर हम जब पहिले तऽ हम पहिले मम्मी पापा के देखलियै मंच पर जब गेलियै। अच्छा, हाँ। ओहिके बाद हमर बड़के मम्मी छथिन, ओकरा देखलियै। ओहिके बाद जज सबके देखे तऽ आरो नर्वस होइ छलियै, लेकिन बस मन में छलै कॉन्फिडेंस, तऽ बस कॉन्फिडेंस के साथ। अहाँ जखन सुनीत मंच पर गेली तऽ अहाँके की बुझायल जखन कविता पढ़ऽ से पहिले? बहुत डर लागे, मंच पर चढ़लहुँ तऽ पैर सब एकदम काँपे, लेकिन हम ई सोचली मंच पर चढ़ली तखन से हमरा आदमी के चेहरा देखऽ के, कोन आदमी हमरा कविता से कते प्रभावित भेलै, हमर कविता से कोन आदमी कते तक खुशी भऽ सकै। तखन मंच पर ई सब सोचा लागल? सोचा लगै छै, होइत रहै छै। अच्छा, अहाँके जखन मंच पर एहन बात सब सोचा लागल तखन तऽ डर लगैत रहै जे कवितो नहि बिगड़ि जाय। ई डर बहुत है से कविता बीच में रुकि नहि जाओ आ रुकि नहि जाओ। अच्छा, अहाँके पापा की करै छथिन, की नाम छनि हुनकर? हमर पापा के नाम मिस्टर पवन झा छनि, अपने मुंशी जी छथिन ईटा भट्टा में, सोहनी ईटा भट्टा में। अच्छा, हाँ, तऽ एहिठाम से घरे से आब जाब करै छथिन? हाँ, घरे से आब जाब करै छथिन। अच्छा, ओ तऽ बड्ड खुशी हेथिन हुनका तऽ। ओ ओतौ अहाँके जे छै से लोक भोज, हुनको सब भोज मंगै छै कि नहि? हाँ, बड्ड। हुनको सब मंगै छै? सब आदमी कहै छथिन मुंशी जी भोज खुआओ, भोज खुआओ कहि कऽ। अच्छा, बेटा अहाँके प्रथम स्थान पे आयल, मतलब भोज खुआओ। अच्छा, डॉक्टर साहब सब मंगै छै कि नहि? अरे केना नहि मांगतै। हमर फर्स्ट टाइम छलै एते भीड़ में प्रदर्शन कैलियै, तऽ बस क्लिनिको में पापा से स्टाफ सब बड़ी मंगे भोज। हाँ हाँ हॉस्पिटलों में दीदी सिस्टर सब भैया सब मंगे, हम गेलिए बीच में, तऽ सब बड़ी खुश छलै। बहुत खुश छलै ने? बहुत खुश। आ नहि होइती तऽ की होइती? नहि होइती तऽ सीख या जीत। हाँ, सीख आ जीत, इएह तऽ होइ छै, इएह तऽ जीवन छै। कोनो एहिबेर नहि भेलै तऽ आगाँ बेर, एहिबेर सिखतहुँ, आगाँ बेर फेर करितियै, सएह ने? हाँ। ई स्थान ज्यादा मैटर नहीं करिए कि हमर कविता में जे छलै नहि, जनकपुर के अभी करंट सिचुएशन छलै कि हम अभी जे राजनीतिक स्थिति छै, अभी जे भेलै या ई कुलमान घिसिंग के स्पष्टीकरण सब पुछलकै नेता सब, तऽ ई बात गलत है कि, तऽ ई बात गलत है। अब ई बात जे नेता के पछाड़ी पड़ल है ओकरा समझाबऽ तनी हल्का डिफिकल्ट होते, लेकिन हम बस ट्राई कैलिए कि हल्का समझ जाओ सब, अभी जनकपुर के विकास में ध्यान दिया। एतऽ के पेंटिंग सब भी बड़ी फेमस, ई सब हम सब अगाड़ी जब इंटरनेशनल लेवल में करब नहीं तो बहुत अच्छा होत। जनकपुरे के बहुत सारे महिला सब ने भी अमेरिका गेले, ओतऽ होटल सब में बड़ी पेंटिंग करी, अच्छा तलब भेटते ओकरा सबके भी। तऽ बड़ी मन छै कि जनकपुर के अभी अंतर्राष्ट्रीय लेवल में जाउ, सबके चिन्हाउ, केना कि जनकपुर में नहीं खोजब नहीं तऽ ओहो भेटब जे अहाँ नहीं जानै छी। अच्छा, अहाँके नाम जे छै से माहिका, ओकर अर्थ की होइ छै? माहिका के अर्थ गॉडेस ऑफ अर्थ, धरती के रानी। धरती के रानी आ धरती पुत्र जानकी जी, ओहि ठाम के अहाँ छी धरती के रानी, तऽ स्वाभाविक छै धरती के रानी तऽ जानकी माता के सेहो कहै छै, करीब करीब नाम तऽ उएह बुझाइ छै। हँ, कहियो काल के नहि गर्व होइत रहै छै जे जाहि धरती के हम छी ताहि धरती के जानकी जी छलखिन हेँ? जानकी जी के तऽ पूरे संसार में हुनकर सामर्थ्य के चर्चा होइ छै ने, कोनो बात होइ छै तऽ कहै छै जानकी जी सँ सामर्थ्यवान कोनो महिला नहि छलै ने, ई होइत रहै छै। नहीं। जानकी जी के संघर्ष बहुत है। उनके नाम हम सब अभी लाइक भगवान के रूप में लै छी, भगवाने छथिन वहाँ। लेकिन खुशी जे वहाँ तऽ नहीं पहले नहीं ज्यादा। हाँ, संघर्ष कैले या अगाड़ी बढ़ले या वहाँ भी, तऽ हमहूँ सब संघर्ष करके अगाड़ी बढ़ब। अवश्य। हर एक टाइम जीत नहीं पैबे, बस ट्राई करब, प्रोसेस में ध्यान देब, सक्सेस अपने आप मिल अवश्य जेतै। हेतै। अहाँ जानकी जी के केना जनै छी? जानकी जी मिथिला के बेटी छथिन। हाँ हाँ प्रसिद्ध छथिन बहुत। जानकी जी बहुत मतलब कि कष्ट सेहो सहने छथिन। अपन परिवारोसँ, नैहरोमे, सासुरोमे ओतबे सेहे सब। लेकिन कष्ट सहलखिन, लेकिन एकटा ओहो बात छै ने जे विचलित नहि भेलखिन। नहि भेलखिन ने, ई हुनकर खुशबू छै, हैं ने? जी जी जी। अहाँ एकरा खुशबू मानै छी कि तखने अहाँके नहि अब हम चलि जेबै मिथिला, हम अवधमे नहि रहबै, से करबाक चाही छलै अहाँके की छलै? नहीं नहीं नहीं। एकदम नहीं जे जानकी जी कहले एकदम सही छलै। अभियो तो तहिया शुरू के समय में बच्चा के पालक रहे, तखन जे अहाँके करितथिन तऽ बच्चा के दिक्कत भऽ सकै छलैया, आ तहिया अहाँके जे छै से पैरसँ अहाँके जे छै से रावण के सोना के लंका अहाँके ठुकरा देल गेल कि नहि, हमरा लेल जे अइ से हमर अपन घर अइ, हमर परिवार अइ, सएह ने? हाँ। लेकिन ई बात राम भगवान के तरफ से भी सब समझे के चाहिए। समझे के, हमर सबके पाहुन के समझक चाही ने। हाँ, सही बात है। ई पाहुन बदमाशी के नहि कहियो अहाँके जनकपुर एता तऽ हुनका भेंट कराबऽ के छै। हाँ। मेहमान के कहियो भेंट कराबऽ के छै, हाँ? जनकपुर एता तऽ हुनका। अभी ब्याह शादी में बहुत लोग दहेज ले है, देखा के नहीं, लेकिन अपन कथी कहू, ईमान के लागी भी सब दहेज दे है, ले है। ई बात गलत है कि कतौ कतौ, लेकिन ई बात हमर लागी 80% गलत है, 20% सही है। अच्छा, ओहि दिन एकटा गीत भेल रहै मंच पर, हाँ, धुआं धुआं वाला गीत है, ओ केहन लागल? धुआं हमर लागी डांस कथी कहू, हमर लागी बहुत बड़का पैशन है कि डांस बिना हमर जीवन नहीं चलत। डांस हमर लागी बहुत अच्छा। अब तऽ जब हमर मन के बात खुलल नहीं कि हाँ, ओ एक्टिंग छलै, माइम छलै जे भेल छलै, एते नीक प्रदर्शन, मतलब पूरा स्टेप सब क्लियर छलै या एक्टिंग लाजवाब छलै ओ लड़की के। बाप रे, हम मतलब जते भी कहू कमे छलै ओ लड़की के बारे में। जे कोरियोग्राफर छलै, हम अभी तक कोरियोग्राफर के नाम नहीं पता चले। सनी राउत। अच्छा, सनी राउत नहीं जानै छी, लेकिन सनी राउत, अहाँके ई कहि दी जे सनी राउत एकटा अहाँके दलित युवा छै, आ एतेक चूँकि जातिसँ हलखोर छै, लेकिन ओ अहाँके बुझियौ जे एतऽ के कोरियोग्राफर क्षेत्रमे सबसँ उच्च छै, तखन हुनका मंच देल गेलै। हाँ। अच्छा। हाँ, आ एतेक अहाँके वएह करै छथिन। चूँकि आमदनी के हिसाब से यदि बात कयल जाय तऽ हुनकर जे परम्परागत पेशा छै ओ यदि केने रहितथिन तऽ ओ बेसी कमैतथिन, लेकिन एकरा बनेलखिन तऽ देखलियै जे कतेक प्रभावित केलखिन। कल्पना करू जे जनकपुरोमे एहन व्यक्ति छै। हाँ। एकदम डांस के लागि हमर मन में जगाई जगाई। हाँ, एकदम बढ़िया, अहाँ डांस करै छी से हमरा बुझल है। अच्छा, अहाँ ओ देखलियै धुआं धुआं, केहन लागल? बहुत नीक लागल। ओहिसँ बहुत आदमीके सोचमे सेहो सकारात्मक परिवर्तन आयल हेतै। हाँ। ओ नृत्य देख कऽ, नृत्य देख कऽ, ओहिमे जे छै से बेटी के जे छै से दहेज के कारण, फटफटिया के कारण, मोटरसाइकिल के कारण जे छै से जरा देल जाइ छै ओकरा। अहाँके कऽ दै छै अपन संतान के, केना कऽ सकैए कल्पना करू। तऽ नहि, बहुत लोकके भाव विबल छै, जखन देखतै तऽ लोकके हर्ट करतै ने। कल्पना नहि कर जा सकैए कि ओहन चीज सब मतलब कि केना के भऽ जाइ छै, लेकिन नहि। हाँ, हाँ, हाँ। अच्छा माहिका, अहाँके कविता की रहै? कविता एक बार सुना देतियै। फेर एक बार? हाँ हाँ। एहि धरती पर सबसँ सुन्दर एहि नेपाल देश, जे छल कहियो एहिसँ बड़का सुन्दर शान्त विशाल। पूरब में बहैत एहि मेची, पश्चिम में महाकाली, दक्षिण में रहल एहि दसगज्जा, उत्तर में हिमाली। हमर देशक सागर माथा एहि बहुत ऊँचा, ताहि देशक नेता सबके ईमान एते नीचा। हमर देशक नेता सब एहि नशा में झूमि कऽ, एतऽ महावीर पून सन व्यक्ति बेचे किताब घूमि कऽ। एतुका नेता सबके पड़ल भ्रष्टाचारक शरण, कुलमान घिसिंग से नीक काज के लेल पुछलक स्पष्टीकरण। एतुका नेता सबके नहि देशक केयर, व्यस्त सब खेल में म्यूजिकल चेयर। कर्जा में अइ पड़ल किसान सब आ विदेश में जवान, नेता सब एतऽ व्यस्त देश के बनावे में शमशान। एहि धरती पर सबसँ सुन्दर अइ नेपाल देश, 60 लाख नेपाली तैयो गेल किया परदेश? देखबाबे लेल एहिठाम के नेता सब अइ महान, भरि कऽ ओ सब अपन थैला देश बनल कंगाल। महंगाई आ बेरोजगारी, महंगाई आ बेरोजगारी एहि देशक समस्या, भला कार्य हो एहि नेता सबके माता कामाख्या। जे देशक जनता सबमे एहि सिट्टा मोलक अभाव, तैयो एहिठामक नेता सबके नहि कोनो प्रभाव। एतुका नेता सब लूटलक सहकारी भऽ कऽ जनता के रक्षक बनौलक भिखारी। हमर देश में सब काम होइया लास्ट आवर, अस्पताल आ विद्यालय सब बेसी व्यू टावर। एतऽ शिक्षा के स्तर खसकल, स्वास्थ्य में पड़ल दरार, किया कि हमर देशक नेता सब अइ मानसिक बीमार। नहीं बनाबे वाला ई देश के सोना आ हीरा, उ नेता सबके मुंह में पड़ते झिंगुर आ कीड़ा। कहला ऐ हमर देश कृषि प्रधान, तैयो चले हमर देश खाली लऽ कऽ अनुदान। आइल देश में प्रजातंत्र, पंचायत आ लोकतंत्र, तैयो कायम एहि देश में मात्र नेता के तंत्र। हमर देश में अखनो नहीं होइया प्राविधिक पढ़ाई, एतऽ देश हित में लड़े वाला वकील के होइया अदालते में पिटाई। देश में छल कहियो हमर एकटा राजा, अखन खत्म भऽ जाइया करोड़ो नेता सबके खाइये में खाजा। चुनाव में नहीं भऽ जाओ ककरो मांस आ दारू में, नहीं पेट्रोल साड़ी आ रुपैया भारू में। चुनू स्वच्छ छवि वाला जवान, जेना बालेन गोपी आ हर्क सम्पांग, जेना बालेन गोपी आ हर्क सम्पांग। पुरना नेता सब के देखली नहि तेहने भेल, हमर देशक भविष्य अंधकारी में गेल। जे शहीद सब बलिदान धऽ कऽ बढ़ौलक स्वाभिमान, हुनके परिवार सबको बजा कऽ कयलक जनकपुरे में अपमान। बाटर देश के ई नेता सब जाति धर्म आ भाषा में, जँ कोनो अवसर आयत राखत जनता के पाछा में। बेटा के बनाओ स्वकीय सचिव आ कन्या के सचिवालय में, आ जनता सबके बैठा कर राखत खाली प्रतीक्षालय में। अही ठामक नेता सबके नहीं कोनो लाज आ शरम, वोटक राजनीति के चक्कर में बेच लेत न्याय आ धर्म। ताही से अपने होश करू, मिलकर बढ़ू आगू, सब मिलकर आइ प्रण करू, नहीं कोई लागू नेता के पाछू, नहीं कोई लागू नेता के पाछू। धन्यवाद। आर बहुत बढ़िया। ई केना एतेक सुंदर बना लेलिए? ई केना ई कथ्य सब केना सीक्वेंस केना मिलेलिए? से कनि हमरा, चूँकि अहाँके बहुते आदमी सुनैत हेथिन मॉडल खबर, हुनका अहाँके उमेरके, अहाँसँ बड़को उमेरके, हमरा तऽ बड़का बड़का आदमी छक पर, हम तऽ स्वयं कविता लिखऽवला आदमी, हमरा तऽ बस नहि अइ एहन सुन्दर लिखल। हमर स्कूल के शिक्षक सबो मदद कैलिए, ट्यूशन सरो बड़ी मदद कैलिए कविता के लिखऽ सब में। के सब छलखिन एहन मदद करऽ वाला व्यक्ति? हमर ट्यूशन सर छथिन, बहुत मदद कथी कैलिए। नाम छनि हुनकर? दीपक कर्ण। अच्छा, दीपक जी। आ ओ अहाँके गाइड केलखिन आ अहाँ ओकरा सेंटेंस मिले आ केओ याद केना भऽ गेलै पूरे लाइन टू लाइन? बड़ा प्रभावित करी अहाँके। हम्म? याद करऽ में हम रट्टा नहीं मारै छी, बस बात के समझ जाइ छी नि जब। हाँ, तऽ ओकरा कविता प्रस्तुति अपना शैली से केलहुँ। हाँ, अपने आप भऽ जाइए। भऽ जाइ छै। आ अहाँके सुनीत, अहाँके कविता जे छै से एक बेर सुनी, तकर बाद आगाँ बढ़ब। हमर कविताक जे शीर्षक रहै से रहै प्रेम। अच्छा। तऽ शुरूमे हम एना शुरुआत केलहुँ। हम्म, प्रेम परिचय को पहचान बना देता है, हम्म, प्रेम कांटों को गुलस्तान बना देता है, मैं आप बीती कहता हूँ जग बीती नहीं, मैं आप बीती कहता हूँ जग बीती नहीं, प्रेम आदमी को भगवान बना देता है, प्रेम आदमी को भगवान बना देता है। प्रेम न बारी उपजे न हाट बिकाए, प्रेम न बारी उपजे न हाट बिकाए, राजा प्रजा जे रुचे शीश दिए ले जाए, राजा प्रजा जे रुचे शीश दिए ले जाए। आदरणीय उपस्थित अतिथिगण, विशेष एक बार संबोधन केलहुँ। हाँ। आ कविता शुरुआत एना भेल। अच्छा, एना के केली ने। जे मनक भीतर बसल एक विश्वास, मनक भीतर बसल एक विश्वास, जाहिमे नहि कोनो हास या परिहास। मनक भीतर बसल एक विश्वास, जाहिमे नहि कोनो हास या परिहास। शब्दक सागरसँ दूर मनक संवाद, शब्दक सागरसँ दूर मनक संवाद। आ प्रेम अछि मानवक लेल परम प्रसाद, प्रेम अछि मानवक लेल परम प्रसाद। नहि रंगक बंधन नहि रूप के असूल, नहि रंगक बंधन नहि रूप के असूल, प्रेम अछि आत्माक जोड़निहार पुल, प्रेम अछि आत्माक जोड़निहार पुल। नहि समयक गिनती नहि दूरी के सोच, नहि समयक गिनती नहि दूरी के सोच, प्रेम तऽ अछि बस स्नेहक एक चोट, प्रेम तऽ अछि बस स्नेहक एक चोट। हँ, जँ आँखिसँ झहरैए सच्चा नोर, जँ आँखिसँ झहरैए सच्चा नोर, होइत अछि बुझू तखन हृदय विभोर, होइत अछि बुझू तखन हृदय विभोर। प्रेमसँ होइत अछि जीवनमे प्रकाश, यो प्रेमसँ होइत अछि जीवनमे प्रकाश, आ ताहिसँ जन्मैए एक नया विश्वास, आ ताहिसँ जन्मैए एक नया विश्वास। तऽ प्रेम केहन होइए आरो बुझि लिअ। फूलोसँ कोमल अइ हमर प्रेम ई साँझ, फूलोसँ कोमल अइ हमर प्रेम ई साँझ, आ पंछीके गान सन प्रेमक ई आवाज, आ पंछीके गान सन प्रेमक ई आवाज। शीतल पवनके सदैत रहैए संग, यो शीतल पवनके सदैत रहैए संग, आ प्रेममे रंगायल अछि जीवनक रंग, आ प्रेम सो रंगायल अछि जीवनक रंग। तऽ अंतिम भाव किछु एहन अछि ओ अपन प्रेमिकाके लेल। अच्छा। प्रेम में नहीं लेबो नहीं देबो के भार, प्रेम में नहीं लेबो नहीं देबो के भार, आ प्रेम अछि प्रेमी लेल खुला संसार, प्रेम अछि प्रेमी लेल खुला संसार। प्रेमक ज्योति सँ जीवन में ज्वलंत, प्रेमक ज्योति सँ जीवन में ज्वलंत, आ प्रेमी के जीवन होइए प्रेमे में अंत, आ प्रेमी के जीवन होइए प्रेमे में अंत। धन्यवाद। एतऽ हमर कवितो अंत भऽ गेल। अच्छा, बहुत बढ़िया। हिनका विषय में अहाँके मम्मी की कहने रहे? छोटा पैकेट बड़ा धमाका। छोटा पैकेट बड़ा धमाका। स्वाभाविक छै जे ठीके बड़का धमाका दऽ देलखिन जे सबसे कम उमेर के बौआ आ फर्स्टो मारि देलखिन। आ कविता में की गुण छै से तऽ अहाँ बुझिए गेल हेबै। आब जखन जीत गेलियै तऽ आब तऽ अहाँके दायित्व बढ़ि गेलै ने, आब तऽ कविता लगातार लिखऽ पड़तै। हाँ, आब तऽ लिखऽ पड़तै। हाँ। आब कविता रचना करबै। हाँ। अहू से नीक नीक कविता आबे से मन में आब इच्छा लऽ कऽ हाँ। आरो नीक नीक कविता लिखऽ के कोशिश करबै। कोशिश करबै कविता। चूँकि अहाँ जाहि भूमि पर पढ़ि रहल छी, याज्ञवल्क्य संस्कृत स्कूल छै ने? जी, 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 हाँ। जी। ओहिठाम ओकरे बगल में सीताजी के गुरुकुल सेहो छलै से बुझल? हाँ, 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 हाँ। ओकरे बगल में सीताजी के गुरु छलै, हाँ। गुरुकुल छलै। हम्म। आ जे स्कूल में हमसब पढ़ि रहल छी उहे स्कूल से सीतो जी अपन ज्ञान प्राप्त केने ज्ञान छथिन। प्राप्त केने छै, माने ओहि स्थल पर। हाँ, हाँ, ओहि केने स्थल पर। रहथिन। तऽ स्वाभाविक छै जे अहाँ जाहि स्कूल में पढ़ि रहल छी, जाहिठाम अहाँ कऽ रहल छियै, ताहिठाम अहाँके जे छै से ठीके अहाँके जानकी जी के सेहो आशीर्वाद प्राप्त होइत रहत। पढ़ाइ बाहेक की छै और किछु अतिरिक्त क्रियाकलाप अहाँके की सब छै? हमरा एक्टिंग, हम एक्टिंगो करै छी। अच्छा। हम डांसो करै छी, इंग्लिश सिंगर छी हम, हल्का अंग्रेजी गाना गाबै छी। अच्छा। नेपाली गाना गाबै छी, हम पियानो बजबै छी आरो ड्रम भी बजबै छी। अच्छा, लेडीज सबके एकटा आओर रहै छै भोजन बनाबऽ के, ओ भोजन किछु बनेने छियै कहियो? हमरा कुकिंग में एते इंटरेस्ट नहीं है, लेकिन हाँ कभी कभार ट्राई कर ले छी। केक बनैले छी 3-4 बार, मिल्क शेक, ओरियो शेक भी ट्राई कर ले छी हम, बस एते ज्यादा नहीं। भात दालि तरकारी? नहीं, वो सब ट्राई नहीं केलहुँ। अब सीखब, सब जरूरी, सब बेसिक नीड है लाइफ के, जरूरी छै, सीखब धीरे धीरे। भोजन में की शौकीन छी, भोजन में की पसंद है? दही वड़ा मालपुआ। अच्छा, दही वड़ा मालपुआ। कहै छी कि दही बड खाइ छी अहाँके, सर्दियो भऽ जाइ छै खाइ छी दही? हमरा दही बड़ी पसंद है। मतलब गर्मी में दही खावे के मजा कुछ और है, लेकिन सर्दी में दही खावे के मजा बढ़ जाए। लेकिन गार्जियन के तो समस्या कऽ दै छियै, मम्मी डटैत रहैया? कभी कभार, अब डांटा पड़ले नहीं। अच्छा, अहाँके बेसी डर मम्मी से होइए कि पापा से? बाप रे, बड़ी कठिन सवाल पूछ लिया। डर दोनों से है, डर से भी ज्यादा हम इज्जत करी छी दोनों के। इज्जत, लेकिन दुनू में बेसी बेटी जे होइ छै से पापा से कम डराइ छै, ठीक है? सही बात है। सही बात छै। पापा अहाँके सुनै देता तऽ पिता नहि लागे? पापा नहीं पीटे। नहि, मम्मियो यदि कनि भेल तऽ मम्मियो देलक? नहीं, मम्मी भी नहीं पीटे, कभी कभार ओवर कैली तऽ। तऽ करलक ने बेसी। अहाँ शायद 3 भाई बहिन छियै? हाँ। बेसी मारि केकरा लगै छै? अभी तऽ अभी मारि तऽ अभी हमर छोटे भाई के लगै छै। भाई के लगे। अब लड़का है, बदमाशी करे, बच्चा है तऽ लगबे करते। लगबे करै छै ने? अहाँके कम लगै छै? हम बदमाशी नहीं करी छी नहि ज्यादा। लगै छै, हँ, ताहि दुआरे कम लगै छै। अहाँके? हमहूँ 3 भाई बहिन छी, ताहिमे सबसँ छोट हमही छी, तऽ हमरा घरमे मारि केकरो नहि लगैया। अच्छा। लेकिन बात सबसँ बेसी हमही सुनै अहाँ छी। सुनै छी। मारि नहि लगैत हेतै से तऽ नहि हेतै। मारि आँय? नहि लगैया, मारै नहि छथिन पापा, मम्मी नहि मारै। पप्पा नहि मारै छथिन, मम्मी तऽ देबे मम्मी करत। नहि मारै छथिन। नहि? नहि। तऽ एते बुझनुक बच्चा के किया मारते अहाँके? ओहूमे एतबे टा कम उमेर मे कमा देलकै तखन तऽ ओ आओर केना अथी करतै? हँ, मानै छथिन, बहुत भेल तऽ समझाबै छथिन मम्मी अपने, मतलब कि भावुक हो जाइ छथिन तऽ बाल बच्चा के तऽ भऽ जाइ छै ने? जखने माय बाप भऽ गेलहुँ हन तऽ बाल बच्चा के तऽ एहन शब्द सब कतऽसँ सीख लै छी, भावुक फल्लाँ चिल्लाँ? हमरा एहन योग्य बनाबऽ के लेल हमर सम्पूर्ण गुरुवर्ग सहयोग केने, गुरुवर्ग सब, अंकलो सब छथिन ओहन, गार्जियन सहित हमर दूटा दीदी अइ, से दुनू दीदी हमरा बहुत बहुत एहि सहयोग सबमे करै छै, ने? बहुत सहयोग। चलू, दीदी के श्रेय अहाँ देलियै। अच्छा, पढ़ाइ बाहेक की छै अहाँके अतिरिक्त? जेना कहलखिन ने बौआ जे हमरा सिंगिंग, हमरा जे छै से एक्टिंग के अथी छी, अहाँ जे छै से अहाँके अतिरिक्त की छै? ओहन मेन फोकस कथू हन, लेकिन सब चीज करै छी। सब चीज करै छी? सब चीज करै छी। भानसो बना लै छी? भानस हम बनेने तऽ छी। अच्छा, मम्मी पापा कहियो चलि गेल तऽ जी, दीदी सब हमर संगे मम्मीके सहयोग कऽ कनिक देने छै? शारीरिक रोग कनि रहै छै, मतलब कि साइटिका के प्रॉब्लम छै, ओहि लऽ कऽ तऽ भानस, मतलब कि हमरा घरमे कोनो काम अकेले तू करू कर नहि, सब आदमी मिल मिल बाँटि कऽ कऽ करै छियै। एकदम। चलू। दीदी सब सब संगे मतलब कि बनेने तऽ छी। बनेने छियै ने? छी। की पसन्द बना सकै छी? यदि एखन अहाँके सब सामान दऽ देत तऽ की बना सकै छी? किछु बना सकै छी। अच्छा, माउस भात? माउस तऽ हम खेबे नहि करै छी। अच्छा, कहै छी कि ब्राह्मण सब तऽ सबसँ बेसी माउस खाइ छै, अहाँ केना नहि खाइ छी? हम अच्छा। वैष्णव छी। आ, वैष्णव छी, अच्छा अच्छा, चलू चलू, तऽ शाकाहारी मे की बना सकै छियै? शाकाहारी मे हमर फेवरेट अइ तरुआ। तरुआओ मे अपन सबके मिथिला के होइ छै तिलकोर के तरुआ। तरुआ खाइ छियै? हम पसन्द? खेने छी बच्चा मे, आब अखन तऽ भेटनाइ कनि बहुत मुश्किल केना भऽ भेटतै? गेल। ओ तऽ अहाँके स्कूले के आसपास बहुत भेटै छै। नहि, लेकिन तैयो अखन बहुत ओहन जेहन पहिले रहै छलै, जेहन स्वदगर, तेहन अखन भेटनाइ बहुत मुश्किल छै, लेकिन अहाँ बौआ तिलकोर के तरुआ खेने छियै? नहीं, हम अब बुझलो नहीं है तिलकोर के तरुआ? नहीं, हम 3 साल से तो जनकपुर में अच्छा, छी। 3 साल से जनकपुर में छी। अहाँके खोजि कऽ, हँ, अहाँ भाई के कहियौ जे हमरा तिलकोर के खोजि कऽ राखल है, आ अहाँके जे छै से खोजि कऽ तिलकोर के तरुआ खुआबऽ पड़लै। क्या अब नहीं पक्का क्या? चलू। पार्टी में उहे। हाँ, पार्टी में वो है। कहिया पार्टी है? जहिया लेब तहिया। वाह, बिल्कुल, जहिया आते। अच्छा, ई शाकाहारी पसंद छै कि मांसाहारी? हमरा शाकाहारी पसंद शाकाहारी छै। मांसाहारी ओतेक नहि? नहि, हमरा नहि, हमरा एतबो इंटरेस्ट नहि है। घरो में अभी तऽ हम बड़ी कम खाइ छी। नहि, एना किया? पहिले लोक बड्ड खाइ, माने लोकके बहुत के उपलब्ध नहि होइ तैयो लोक पसन्द करै छलै। आब ओहि बौआके देखै छी शाकाहारी। अहाँके काल्हिखन 3टा लड़की संगे, 3टा बौआ संगे कथा गोष्ठीके प्रथम, द्वितीय, तृतीय रहै, तीनू कहलकै कि जे हमरा पसन्द नहि, शाकाहारी पसन्द करै छी। एकर बाद जे छै से हम करीब एहि बीचमे 1-2 महीनाके अन्दरमे 30-35 टा मात्र लड़की सबसँ हम गप केलियै। एहि कॉलेजमे पढ़ऽवला, केओ 11मे, केओ एच मे फल, मने सब कहै भेज, भेजके पसिन करै छी। 8, 9, 10 के सेहो ओहो भेज। एना किया, एना किया भऽ रहल छै? भेज दिस किया? अहाँके की लगैया, एकर मनोविज्ञान किछु छै? अहाँके मारि के कोई खेते अच्छा लगते अहाँके? वही दुआरे कम पसन्द करै छी। हमरा एकदम नहीं अच्छा लगे। दसई में भी देखे छी, भगवान कहे कि जानवर के हमरा मारि के बलि चढ़ाओ, नहीं कहे, नहीं तऽ कैला? अच्छा, कैला। ओना रामदेव बाबा एकटा इहो बात कहै छथिन जे हमरा सबके शरीरे नहि बनल अइ मांसाहारी, हमरा सबके शरीर शाकाहारी बनक लेल। रामदेव बाबा बेर बेर ओ कहैत रहथिन। रामदेव बाबा के जनै छियै? हाँ, जनै छी ने, कैला नहीं योग के क्या। अच्छा, एना एना करैत रहै छथिन। हमहूँ योगा करै छी अहाँके देख के। हुनका देख के। अहाँ रामदेव बाबा के चिन्है छियै? जी, चिन्है छियै। हाँ, ओ की करैत रहै छथिन? योग सब सिखाबैत रहै छथिन। हाँ, केना सेहो केना? करबो करै छथिन एकदम। अच्छा, हाँ, बहुत बढ़िया। अहाँ के जे छै से हम गीत सेहो सुनने छलहुँ, कनि एक रति गुनगुना दियै, तकर बाद देखल हेतै। कि जत शिव के कहै छन उगना आ पहुना राम के, जत शिव के कहै छन उगना आ पहुना राम के, हम गर्व कोना नहि करियै, हम छी मिथिला धाम के, हम गर्व कोना नहि करियै, हम छी मिथिला धाम के। वाह, बहुत बढ़िया। अहाँके भगवान सरस्वती गलामे सेहो बहुत बढ़िया देने छथि। काल्हिखन इहो एकटा कैरियर भऽ सकै छै। बड़का हेबै तऽ की बनऽके सोच छै? हमर पढ़ाइ संस्कृत तरफ अछि। हमर इच्छा है कि हम कथा वाचन करी। कथा वाचन, वाह रे वाह। कथा वाचन हम हाँ। बनी, ताहि लेल अखने से हम संस्कृत पढ़ि रहल छी। हमर सबके स्कूल में पढ़ाइ होइए संस्कृत। आ संस्कृत पढ़ऽ वाला ब्राह्मण सेहो छी, पुरोहित के काम सेहो कऽ सकै छी कि काम नहि? सेहो कऽ सकै छी। हमर नानाजी सेहो पंडीजे छथिन। अच्छा, हाँ। पंडीजी छथिन। हाँ, चलू। अहाँ बुआ, अहाँके की छै? हमर अभी फोकस तऽ फिलहाल पढ़ाई में है। अब है सब पैशन वैसन सब लेके चलब। अब अगाड़ी जे अच्छा लगते, जे टाइम जे सिचुएशन रहते, उ चूज करब। जे पप्पा डॉक्टर छै तऽ डॉक्टर तऽ चाहते जे हमर बेटी डॉक्टरे बने। अहाँके छै डॉक्टरे बने? नहीं, हमरा मम्मी पापा प्रेशर नहीं दिए कि चल डॉक्टरे बन, इंजीनियरे बन। अब मतलब पैसा भी जरूरी नहीं छै। मम्मी पापा कहिए जे में इंटरेस्ट हो उ बन। तऽ हमरो मतलब जाहिमे संतुष्ट, जाहिमे सेटिस्फेक्शन भेटै, उ बना। हमहूँ वही ट्राई करै छी जे हमरा अच्छा लगे। अब अपन मम्मी पापा कहै हमर अंदर बहुत सारा टैलेंट है, तऽ टैलेंट के हम धीरे धीरे खोजै छी। अब देखब कोन गली अच्छा रहतै। कोन गली अच्छा रहतै, तिम्हरे जाके छै। ई तऽ बड़का जकाँ अहाँ बात बाजि देलियै, एहिके बाद मोन कऽ देलक, बाजले नहि होइए जे की कहि पूछी अहाँसँ। एहन बात नहि छै। हाँ, ठीक छै। बहुत एहिठामके बेटी सब एहि प्रकारसँ बाजि सकै छै। केहन केहन हमरा बुझाइए जे नेता सब नहि बाजि सकै छै, से बात बौआ अहाँके बाजि देलखिन। अच्छा, नेताके विषयमे अहाँ की सोचै छियै? हम ज्यादा नहि कहब। लेकिन अहाँके जखन अहाँके कविता में तऽ अबै छै जे कुलेमान के स्पष्टीकरण नेता सब पूछी, तकरा तऽ नेता के हाथ थरका देने छियै। तऽ हैं? अब देखू, जनकपुर के जे मेयर सब है, मतलब ज्यादा नहि कहब। हाँ, ठीक छै, कह के नहि छै। अहाँ सब बौआ छी, एखन ओतेक नाम धऽ के नहि, लेकिन जे जिम्मेवार व्यक्ति छै। हाँ, तऽ जनकपुर में बहुत सारा मतलब अब हम पापा के भी देख ले छी, हॉस्पिटल के ओ जे एगो नेता छै, ओकर घर के अगाड़ी बहुत फोहर सब है कि ओकरे घर के अगाड़ी है के, तो ओकरा ई चीज ध्यान दिए के चाहिए, हमरे घर के अगाड़ी हम साफ कर लू, जनकपुर में एते कचरा सब एकरा साफ कर लू तब औरो पर्यटक सब अइते नहीं, हाँ, पैसा औरो अइते। तो ई सब दिमाग में नहीं रखे। अभी शिक्षा के स्तर भी हल्का नीचे भेल। एजुकेशन के जे पहिले छलै हमर मम्मी पापा के टाइम में एजुकेशन, वो अब नहीं रहल है। केना एना भऽ रहल छै? चोरी के कारण से एना भऽ गेलै कि पढ़ेबे नहि करै छै स्कूल कॉलेज सबमे? नहीं, अब पहिलेके टीचर सब हल्का रिस्पॉन्सिबल, अभियोके टीचर सब ओते रिस्पॉन्सिबल है, लेकिन हमर मम्मी जते कहै नहि, हमर मम्मीके जे टीचर सब छलैया ओ सब मम्मीके लाइक एग्जाम्पल दे दे कते अच्छा से समझाबै छलैया कि मम्मीके एके बारमे 60 क्रॉस 70 क्रॉस भऽ जाइ छलै। लेकिन अहूँके तऽ कविता के आगा बढ़ेलक, आगा बढ़ा रहल है, एतेक बढ़िया अहाँके प्रतिभावान बनेलक, तैयो तऽ शिक्षक के हाथ। हँ, लेकिन एकटा समस्या छै जे चोरी जे छै से रारब कैंपस लगायत के स्थान सब पर जे चोरी के काज सब, मने चोरी सब परीक्षा में होइ छै, से सबके रोकबाक चाही। बहुत रोके के चाही। पहिले तऽ राराबा छलै, नेपाल के शान छलै, जेना अभी कैमरे छै, ओने तऽ पहिले राराबा छलै, लेकिन अब हल्का राजनीतिक वाजनीतिक भऽ रहल छै। कोनो बात नहि। अहाँ नेता के विषय में की कहबै बुआ? हम किछु नहि कहऽ किछु चाहब। नहि कहबै, ठीक छै। नेता के विषय में क्या कहू, तऽ नेता मने सबसँ टॉप व्यक्ति होइ छै ने? जी। हँ, ठीक छै। अपन अपन होइ छै। हमरा बुझायल जे बौओ कह रहल छै, आ बौआ के इंटेंशन छलै जे सर हमरा लेल तऽ करबे करै छथि सर, लेकिन पप्पा मम्मी से सुनै छलियै तहिया के सर बड़ा कड़ा होइ छलै, सएह ने? तहिया के सर सब, हमर नाना जी भी टीचरे। अच्छा, हाँ, बहुत कड़ा होइ छलखिन हँ ने? बहुत स्ट्रिक्ट। आ जे नाना जी के स्टूडेंट सब अभी हमर नाना जी के देख के पैर छुए। पैर छुबै छै। एकदम। नहि, तऽ अहूँ पैर छुबै छियै सर के? हाँ, गेलनि। ठीक छै। बौआ के इंटेंशन से छलियै जे चोरी तोरी नहि होबाक चाही, परीक्षामे एकदम टाइट होबाक चाही, पढ़ाइयोमे होबाक चाही। आ स्वाभाविक छै जे आलोचना हमरा सबके एतऽ कल्चर छै जे मिथिलामे जे आलोचना प्रजातांत्रिक देशमे सबके सब आलोचना कऽ सकैत अछि। आ संगे संगे बौआ ई इहो कहने छलखिन हेँ जे हमर टीचर हमरा आगाँ बढ़ाबैमे बहुत बड़का योगदान दऽ रहल अइ। अन्तमे की कहबै बौआ अहाँ? हम इहे कहबै कि पढ़ाइ तऽ छै अपना जगह पर, पढ़ाइ करही चाही, लेकिन पढ़ाइ बाहेको बहुत आदमीके एक्स्ट्रा एक्टिविटीजमे लागऽ चाही। जेनाकि पहिलेके जे ध्यान देथिन ने, तऽ पहिलेके धियापुता सब कहै छलै कि हम जाइ छी क्रिकेट खेलऽ ने, तऽ ओकर मम्मी पापा सब बातो कहै छलै। लेकिन जखनसँ जे एन पी एल जितलै नेपाल, तऽ आब कहै छै हँ बेटा खेलू कऽ जाउ, अहूँ किछु करू, मतलब कि बनू। तऽ नहि, बच्चाके जाहिमे रुचि छै ताहिमे अखनेसँ लगैयौ, बच्चेसँ बच्चाके ओहिमे रुचि लगैयौ, बच्चा किछु कऽ सकैए। वाह, बहुत वाह, कते बुझनुक छियै। चलू जानकी जी, अहाँके आगाँ बढ़ाबैत एकटा आओर हमरा बीचमे जिज्ञासा, तकर बाद कविता लेखन चलैत रहतै? हम ट्राई करब अच्छा लिखा, पर लाइक हमर लाइफ के गोल उहे नहीं छै, हमरा आरो कुछ बने के छै। कविता रहते पार्ट टाइम। पार्ट टाइम रहतै, जखन मन लगतै तऽ कविता लिखल जेतै, आ पढ़ाइ तऽ छैहे। अंत में किछु कहबै? अंत में कहबै, प्रोसेस में ध्यान दिअ, सक्सेस अपने आप मिल जेतै। प्रोसेस में एकटा मोटिवेशनल बात संगे कहलखिन जे अहाँ काज करैत रहू, अहाँके जे छै से आप से आप अहाँ आगाँ बढ़ैत रहब। बच्चा सब केहन बुझनुक सब भऽ गेल छै, कतेक बढ़िया बात सब करै छै। कहियो कालके ईर्षा होइत रहैए हमरा सबके जे हमसब कहाँ एहन भऽ सकलियै। चलू, अहाँ दुनू गोटे जे कवि गोष्ठीमे एकटा प्रथम भेल रहथि, एकटा तृतीय स्थान भेल रहथि, भाई प्रथम, सुनीति जी प्रथम, आ स्वाभाविक छै अहाँ 7 में पढ़ै छियै, ओ 8 में पढ़ै छथिन, तऽ अलग अलग स्कूल, अलग अलग जगह अहाँ दुनू गोटे। आ सबसँ बेसी खुशी लागल जे अहाँ कहै छलियै जे हम घरोमे मैथिली नहि बजै छी, आ एतेक सुन्दर अहाँ बजलहुँ, अहाँके बड़ा खुशी लागल। ते कहैत मॉडल खबरसँ, मॉडल संवादसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।